देख लेलियै। बाड़ीमे तऽ कते हकके घिनेने छै धिया पुता की घरके लोग। नहि एकटा खदिया कोरल छै, ने सिफ्टी टैंक बैसायल छै, किछो नहि, अहिना टाटी घेर देने छै आ सौंसे गुहे पर गुह हगने छै, झाड़ा फिरने छै लोग। हमरा ओहिमे नहि बैसल जेतै, हम देख के चलि एलियै, हमरा से नहि हुअ वाला छै। गलीमे गेलियै यार तऽ भऽ ठेहुन मुतले छै, घिनेने छै। बाप रे बाप, केहन घरमे हमर बियाह दान हो गेल से नहि जान। गे जरा बर्दाश्त नहीं होती कि मर जा, कि मर जा। एहन करै छी कि ई बुझाइ छै भूसा बाहरे फेंकाय वाला छी, तऽ ई गोबरे संगे बाहर जे फेंका जेतै। एहिमे कऽ के झाँपि दै छी, ककरो पते नहि चलतै। बाप रे माय गे। कतऽ लेलियै? आब एकरा झाँपि दै छियै। कोइ नजर नहि आबै छै अभी तक। हैं, मालो जालके खाय लए दए देते रहए। बियाह शादी कहिया खतम भेलै हिन घरमे आ से सब पता नहि। गाजा भांग पी के नशामे पड़ल छै। हैं, कर कुटुम कहिया चलि गेलै हिन आ से छै, सबके नजर नहि आबै छै। जे करए से बुढ़बे करए, जे करए से गोनुए झा। आब जाइए हम मालके खाय लए दै लए। हैं, आब हम की करियै? जाइ छियै दे आबै लए तनी खाय लए। भुस्सा पर के हाकि देलकै हन? यहाँ तक नाम कोनो कुत्तो बिलाइ नहि आबै छै। हैं, गाछी जाइ छियै तऽ जहिते रास्ता पेरा हगने रहै छै। हैं, एहि भुस्सामे आबि कऽ हाकि देलकै हन, सौंसे हाथमे लागि गेलै हन। आब हम केकरा कहियै? सब तऽ छै घरेमे, बहरा तऽ अभी तक निकललै हन नहि। आब हाथमे लागि गेलनि सौंसे गु, आब हम की करू? अरे मंगला छिया रे, रे मंगला। हाँ बाबू। है एने आ। हरदम जे छै से पड़ल रहै छै घरमे, पता नहि तोरा आरके कथीके नशा चढ़ल छौ। की भेलै बाबू? की भेलै बाबू? देखी बा की भेलै, देखी हाथमे। हाथमे कथी लगा लेल हन? हेक देलकौन भूसा पर आबि के। क्या भूसा पर आके हेक देलकै? के हेक देलकै तू नहि जानबी, हम तऽ अखनी बात से आबिते छियौ। बाबू हैं? तक धियो पुता नहि है घर आंगन में। अपना अंगना में कुत्तो बिलाइ नहि आबै छै कोइ। ताकि है के ई देखिए, ई तऽ मनुष्य के गुह लगै है हो। तऽ तोरा हम कहाँ कहै छियौ जे बानर के गुह छियै? हमहूँ तऽ कहै छियौ आदमी हगलकै हन। तऽ किया भूसा में हेक के झाँपि देलकै हन? घर अंगना में तू नहि रहै छह जो हम रहै छियौ। देखा, ई अंगना में तऽ एकटा होम छै, एकटा हमर कनिया है आ वो हमर कनिया जाके सुतल है कन हमरा बगल में। अच्छा पूछै छियै, नया नया कनिया मनिया है, कहीं ओकरे झाड़ा लागि गेल होतै तऽ है के झाँपि देने होतै। बोलबै छै, पूछै नहि तऽ छियै। ई नीक काम नहि ने करै छौ। पहिले पूछे दे ने, कहतै तब ने। कहाँ हाँ, गेलौ पूछ। ये लाली, ये लाली? हाँ। एन्नी आउ तऽ। की कहली कि अहाँ तऽ जागल छलियै भिनसरमे ने, ई भूसामे के खरुबा खरुबी है क्या झाँपि देलकै हन? ई गायके कुट्टी दितकै, सानी लगेतै। तऽ हमरा से पूछै छी के हकि देलकै जे? तऽ अहाँ देखने होबै ने, कोइ ने कोइ हगने होतै। ना, हम नहि देखली। के हगल के नहीं? हम हगले बाबू, कहीं तू ही तऽ नहीं है के झाँपि देलहा? हमे? हाँ। हम जाइ छियौ नाव चढ़बाबै वाला लग, बुझली? हाँ। जे हगने हेतै ने ओकरा जे छै से अपने बगलमे अंडो काटै छै। हाँ। ओकरे लग जाइ छियै, कहबै एना एना बात छै, ओ अंडा काटतै, गाँड़ से एते एते खून भुभुएतै, बस ओ टिंगा बुदोर के चलि जेतै। हम चललियौ आब। एगो रुका ना बाबू, कोई घर के आदमी झाड़ा एगो फिर देने होते तऽ। अरे तऽ घर के आदमी फिर देतै, एहिमे फिर देतै रे। आँय? चुपा ना, पूछे छे, पता करे छे अगल बगल में कोई हेक दिन होते त। एगो साँच के छुपा वाला हजार गो झूठ बाजे पड़तै। आ तहू में की कही, बुढ़वा कबला कऽ देतै तऽ हमरे पछुआरा में से खून गिरऽ लगतै। सुनू ना। की भेल? कोनो तऽ आदमीए हगने होतै तऽ बाबू के इतना तामस करऽ के कोन जरूरी छै? उठा के फेंक देथुन। अरे उठा के फेंक देते तो ओ तऽ नीक है धिया पुता कोनो हेक दे तो फेंक दे लेकिन पता तऽ चले के चाही कि आखिर हगलकै तऽ हगलकै के आँय ओकरा लखबा नहि धऽ लेतै ओकरा भुस्सपा नहि काटि लेतै ओकरा कोढ़ी नहि फुटि जेतै आँय बवासीर नहि भऽ जाय बोकंदर नहि भऽ जाय ओकरा जे ओहिमे कुट अथी मे भुस्सा मे आके हेक देलकै झाँपि एहन देलकै एहन हन गारि नहि पढ़ियौ ककरो ककरो तऽ धिये होतै ककरो बहे होतै एना नहि गारि पढ़ियौ एगो बात कहू कहू ने हमरा कनि मनि ओहो पर शक जा रहल है हमरो शक होइ छौ बाबू तू चुपचाप रह ना हमरा पूछे दर तू ओनहिए रह कहीं अहाँ तऽ नहि हेक देलियै आँय आ भुस्सा से झाँपि देलियै हन देखू हमरा तामस उठल है आ पुछलियै तऽ कहिए दै छी बाड़ीमे गेलियै यऽ तऽ देखै छियै पथार जकाँ एते मोट भर ठेहुन चोते पर चोत हगने छी सब ठाढ़ होइके कोनो जगह नहि छै तऽ हमरा मन नहि मानल हम ओतऽसँ चलि एलियै गलीमे गेलियै जे कहीं जगह होतै तऽ ओतऽ बैस जायब भर ठेहुना एहिमे मूतके डबरा लगेने छी लोग हमरा मन नहि मानल तऽ हमरा जगह नहि भेटल आ झाड़ा बर्दाश्तो नहि होइ छलै तऽ एहि भूसामे हम कहलियै भूसा तऽ गोबर सङ्गे फेकेबे करतै तऽ ओहेमे हकके झाँप देने अरे छलियै बाप रे बा हमरा पहिले से शक होइ छलै एकरे पर भूसा केना फेकतै भूसा माल के देहे खाय ला सानी लगा के की भूसा फेंक देतै हैं पागल आदमी कहीं के सुनू ने हम्म? बाबूके कहियौ ने कि हम हकने छी बाबू हम अपन नाम कहिए हम कहिए कहे के रहते तऽ तखुनते ने हम कहि देतियै आब जब अहाँ कहि देलियै हम हकि देलियै तऽ बात के हम समेट लै छी की जाउ ठीक, कनिया मनिया जाउ आराम करू गन। बाबू हाँ, की भेलो कोनो धिया पुता के हेक देलकै हन ओहि घरारी के आदमी सब एते दिन से हगैत नहि रहे आइ जे छै से हमरा धिया पुता हाँ ओहि घर के खरुबा खरुबी सब आके हेक देने होते भूसा से झाँपि देने होते अच्छा कोई बात जा हाथ धुला भूसा उठा के फेंक दह जा कनि हम थाकल मारल छी जाइ छी आराम करे राति में ज्यादे मेहनत करे पड़े है एने सुन ने आब जे छै दोसर दिन से कोनो खड़ू आर के आबऽ नहि दिअ तऽ फरकी में ताला मारि दिहा ना हम ताला मारि देब ताला एगो करबै। 20 रुपया वाला खरीद के लाबा दुनू गेट के बंद कर दे कोई अच्छा धिया ठीक पुता नहीं तऽ अच्छा कुत्तो मिला ठीक छै हाँ जा कल पर धुला आब भूसा उठा एते के फेंक भूसा दे। फेकऽ पड़तै हमरा